चीज छै ताहि दुआरे हाँ। बैंक जी के एतऽ से ओतऽ कूदै छै नहि। बच के रहिया बाबा, तऽ कन्हा पर फेर नहि छड़पि जेबऽ। हे! आय। तू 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 दूर रह हमरा से, दूर रह। ए बालक। हाँ। तोरा कोन समस्या पड़ि गेल? कैला एले आठी बाबा ला तू? हो, हमरा समस्या न है, ओकरा समस्या है। हे, ओकरा कोन समस्या रहता है? ई तऽ खुद के समस्या बुझा रहल हौ। हाय हो बाबा। हाँ। कि हम छोट छियै तऽ हमरा समस्या नहि हेतै? रे समस्या आजकल केकरा रहे? रे समस्या तऽ आजकल छोट छिन मूसो के भऽ गेल है। हाँ। पहिले आदमी सब जे धान कटी छलियै हाँ। तऽ महीना महीना दिन हाँ। धान के कार लगा के रखी छलियै खरियान में। हाँ। मूस सब अपन खान पीन के व्यवस्था कऽ लै छलियै। हाँ। आब देखी छी हाँ। रे खेते में मशीन से धान कटाई है हाँ। आ खेते में दौनी भऽ जाय। हाँ। तऽ सबके समस्या सब रंग होइ है। हाँ। तू बजबे तब न बुझबै। बाबा। हाँ। केहन बात करे छा हो? तोर एते बड़का नाम सुनने छियै, काने बड़का अंतर्यामी छा। अरे सत्य बात है। तऽ तोरा हमरा देख के नहीं पता चलिया की समस्या है से? ए मतलब तू आठी बाबा के परीक्षा ले छै ना? केहन बात कर छा? रे मूर्ख बालक, रे तोर पूरा जन्म कुंडली उतार देबू हम, पूरा जन्म कुंडली। तोरा मालूम है? अरे रे बा, रे बाबा के कथी नहीं मालूम है? रे तैयार छियै, कोन समस्या है से देखा ना। रे तोहर चेहरा के हाव भाव से पता चली हो हाँ। कि तू एगो लड़की से प्रेम करी छे। सही बात बाबा। मुदा समस्या में ई समस्या है कि उ लड़की तोरा भावे नहीं दै हो। ये तो दिक्कत है। टेंशन नहीं ले। हाँ। रे आठी बाबा ला हाँ। हर एक समस्या के निवारण है। हाँ। बस कनिका मनिका खर्च कर पड़। बाबा खर्च के की बात करता हो? ओकरा लागी हम अपन जान भी देले तैयारी छियै। ए, आशिक है। हाँ बाबा। प्रेमी है। हाँ बाबा। पागल भी। हाँ बाबा। अरे हाँ। जब तू जाने दो देबे हाँ। तो विवाह केकरा से करबे? लड़की से। तो जिंदा रहबे तब ना। जा रहबै जिंदा की। ताहि दुआरे किछु बैंक छै, बियाह शादी के सपना छोड़ दे। बाबा केहन बात कर छै, बियाह करबै? करबी ना तो टेंशन नहीं ले। रे एहन मोहनी मंत्र मारबौ, एहन मोहनी मंत्र मारबौ कि हमेशा के लागी उ लड़की तोहर भऽ जेतौ। उहे तऽ चाहै छी बाबा, हमर भऽ जाय। भऽ जेतै ना? हाँ। बस रे बेसी नहीं, 5000 रुपया लगतौ। 5000? हाँ। रे उहो रुपया हम नहीं लै छियै। बाबा के बहु लेतै तऽ। हे! रे मूर्ख बालक। हाँ बाबा। रे बाबा अभी तो बाल ब्रह्मचारी है। हाँ। बुझले, विवाह शादी नहीं छिकैने हम। हाँ। कते हल्ला होइत रे महाराज कहाँ के? तोर कुटी में ओते आदमी हो तऽ हल्ला नहीं हेतै। रे वायरल बाबा छियै आठी बाबा, ताहि दुआरे एते भीड़ है। हाँ। कह मंत्र पढ़ियौ? हाँ पढ़। अच्छा ले मंत्र पढ़ै छी, तू पैसा निकाल। ठीक है बाबा। बालक। हाँ बाबा। रे बैंक जी का छै देखेबो नहीं कर छै, ले निमन से ले ई मोहनी मंत्र। हाँ। आराम से। हाँ। तो अपना प्रेमिका के खिया दिए। ठीक है बाबा। बुझले, केहू ना करके खिया दिए। हाँ। जहाँ एक बेर खेल को हाँ। तो बुझी रे 7 जन्म के लागी उ तोहर हो गेल। ओ बाबा हम तो बियाह चाहे छै ना? हाँ। कल्याण हो, कल्याण हो, कल्याण हो। आठी बाबा की, आठी बाबा की। जय हो, जय हो। केना हो तोरो सबके केकरो प्रेम में समस्या हो? केकरा सबके प्रेम में समस्या हो? हाथ उठाबो त ओढ़ियो। अच्छा टेंशन नहीं ला, जेकरा सबके प्रेम में समस्या हो से डायरेक्ट आठी बाबा से कांटेक्ट कर। मोबाइल नंबर लिख ला, 98 076 88 88 1। बम बम भोले कैलाशपति हर हर महादेव, हर शिव हर शिव शंकर मुरारी। हेलो, एक सूचना। हमहूँ केलिए मुदा केना देबै ओकरा आइडिया आइडिया पर टेंशन है हो केना देबै आइडिया आइडिया हाँ आबि गेलै। जब जे कोनो मुसीबत जब पड़े है तो गधो के बाप बनबऽ पड़े है। ई तो हमर भाई औरी के खेल है। ममता दीदी ममता दीदी हे गई ममता दीदी। हाँ दीदी चांद के छोड़ दीवाना ये हो नहीं कथू सुनना आई ने हमरा लागी बहुत खुशी के बात है। कथी बियाह कत लाग गेलौ की बियाह करबी तब हेतै नहीं कथू आई ना हमर बर्थडे है तै द्वारे मिठाई खिबै ला एलियो। हैप्पी बर्थडे पिपी भाई। Thank you दीदी। सुनना कथी ई तोरा लागी मात्रे हो खा ले हमरा ला है। हां गे केकरा से बतियाय छै बेटी काय खा ले तोरा माई के अब नहीं हम खा लेबै त हमर माई मारतै। रे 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 मारतौ गुरकैया देतौ ई कैला एलै या गाय गाय पहिने हमर बात सुन ना। कथी गाय ओकरा आइ नहीं मारही ना की बात है आज तो कैला एलै हां हमरा घर देख काकी। हां मार खाइत खाइत हमर देह पूरा थौआ भ गेलै। छेबा करे थुथु देख पूरा बात हम क्लियर कर दै छियौ। कथी क्लियर करबे तो तू के छी हमर हम कैला कहिया हम के छियौ से आइ गे। जब हमर बेटी के कहलकै होबा वाला बहू है तब त तो हमरो कहि सकै छ तू हमर डार्लिंग छै मोर की वाला कहि त तू ही कह ना। तू भेली हमर काकी। हां त काकी के बेटी के भेलै के दीदी। हां अरे सारा धुआ। हां के बटकी काकी अरे दिमाग तोहर चोरा चल जाय हो रा। आइ कैला ओकरा मारै छी ओहि दुआरे मारै छियै। अखनी सही बात कहलकै या बहिन गए शुभ दिन पे एना नहीं मारही ओकरा जन्मदिन है। हां हां जन्मदिन हां हमर बर्थडे है। चल बर्थडे के दिन में सुधरि गेलै कोनो बात नहीं। Happy birthday. Thank you काकी। कथी है मिठाई है मिठाई है। हां हां त ला ना नजर उतारि दै छियै। कथी कहली नजर उतारि दै छियै नजर। हां आई के काकी आई में के नजर लगा देने हेतै त तू नजर उतार दीही। रे बौआ रास्ता पेरा आदमी अबै है ना हाँ। कोई से कोई नजर लगा कोई ने देखल के हमरा रास्ता में घर से तैयारी भ के विदा के लिए मिठाई दुकान पर। हाँ। अब मिठाई तो ठलिए हाथ में ले लिए आ सीधा एलिए तोरा कर अब मनसा के देलिए कोई ने देखल के त के नजर लगा देतै। बरगानी वाला जे जोखलकै से गाय छलै कि भैंसी आदमी छलै। हां त वे है बेटी एते नै नजर उतार दे मिठाई सन चीज नजर त मात्रे उतारबी ने। हां हाय हां लाबा कनिका हम खा लै छियै तब तो खा लिया। कथी कहली कनिका हम खा लै छी। हां खा लै छी काकी गे गई मिठाई तू नहीं को गे गई कैला एना सोहर कहै गई तोरा लागी नहीं हो गए। रे ओकरे देबै कनिका पहिलका खा लै छी। कनिको नहीं खो कैला गोर लागै छियौ। छोड़ दही ना खा दही ना केना करही कनिका खाइ काकी गई नहीं खोला गोर लागै छियौ। गए कहीं हमरा बुझाया मिठाई ने जहर ने कत ने मिला देलकै या। ओ बाबा केहन बात करै छी लगे में पुलिस थाना है तो कोनो पुलिस बात सुनते तो पकड़ के ला जा थाना में ठोक के मार दे। हां त जब बुझल हो त जहर नै छै मिलै ने बेटी ओ तो खा यार नहीं खोले गई छोड़ दही ना खा दही ना हमरा लागी ना दोसर आनि दे। अच्छा तोरा लागी दोसर लाइब दे छु काकी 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 ओ बाबू my God ए भगवान ए बजरंग बली एक बाजी हमर बात सुनला ई बानी मंत्र एकरा में नहीं काम करे हे बजरंग बली। My God तोरा कथी भ गेलौ गई लागे छिया डार्लिंग रे भाई के डार्लिंग डार्लिंग बाबू आँख से आँख चार करने दो डार्लिंग रुको ना मुझे प्यार करने दो डार्लिंग। काकी आया अहाँ हमरा काकी कैला कहै छी? अहाँ हमर काकिए छियै ने, ताहि दुआरे तऽ काकी कहै छी। काकी नहि छी हम, अहाँ से बहुते प्यार करै छी। हम नहि करै छी। अहाँ बिना जी नहि सकै छी। तब की करू हम? हे प्लीज गोर लगै छी, हमर बेटी के बाऊ बनि जा। ए काकी धिया पुता के खेल तोरा बेटी के बाऊ बनि जाओ। गई माय गई। खेल नहि बियाह कलू मन गोर लागै छी कैला हमरा एना नहि करू। ओ डार्लिंग ओ डार्लिंग तू पहले से कितना बदल गया। ओ डार्लिंग तू पहले से कितना बदल गया। स्टोनली ये जादू तेरा मुझ पे चल गया। सुनना हे हमर एकलौती बेटी है। हाँ। हम तते मजबूत छियै जे अहाँके कमा के खिया सकै छी। नहि हमरा खाय के या अहाँके कमाई। हे प्लीज बात बुझि जाउ, हे गोर लगै छी। अही हमर बात बुझि जाउ। गई माय कथी भऽ गेल तोरा गई? तू कैला हो करै छै, हमरा कुछो नहि भेला, हमरा की ना प्यार भऽ गेल। प्यार प्यार केकरा से गई? तोरे बाऊ से। हमर बाऊ से? हाँ। गई माय गई गई काहे के बाऊ गई देखा दे ना। काका हे बाऊ काका बाऊ काका या नहीं या गए या एकरा से। गई माय गई गई माय हाँ गई तू समझ गेल छे? कैला गई उ बाऊ नहीं पिठी है। हां हां बियाह होबा दही सोझे साल में हॉर्न भ जतै। हॉर्न पिपही पिपही घोसने। ए तोहर माय पागल भऽ गेलो पागल। हे माय गई तू कैला एना करै छे गई? कहनो नहि करै छी बेटी। आई बाजी हम बियाह कऽ लै छियै आ 2 महीना बाद तोरा बियाह करा देबो। नहीं आय जा गे बेटी गे बेटी एतबे टा बाऊ छलौ आ कतऽ गिर पड़लौ गे। आय कपड़ा झाड़ ना गे बाऊ कतऽ नुका गेलौ तऽ नहि। फन्ने छोड़ दही फन्ने मरि गेलै। तोही मरि जो टटेलही बाऊ के नाम पर दया दरेग नहीं है। या कतऽ गेली पिपिया? हे भगवान गई ओ बाऊ हे भगवान हमरा माय के कथी भऽ गेलियै काकी यै? अहाँ सब देखलियै हमरा माय के कथी भऽ गेलै? गई माय गई ओ बाऊ आब हम कथी करबै? कथी बोलू मनसा केला कन छी? रे विजय रे हां देखी ना हमरा माय के कथी नि भऽ गेलै, पागल जकाँ करी है। कैला गई? रे देखी ना आई पीपी के बर्थडे छलैया। हां मिठाई खिया देलकै नहि तखन तऽ से केना नि केना करी है। मिठाई खाइल को तो अभी से? हां गई हमरा बुझाय ओइ में मोहनी मंत्र त नहीं कैले छलौ। मोहनी मंत्र? हां मोहनी मंत्र कै केकरा लसा? ककरो लसे करा के लेने हो तो खेलको कि ने? हां हां तभियो से कना वो ना करियो ना। चल ना जल्दी देखी कथी भेलै से। कथी चल रे? ओ बाबू ओ कथी करिए हमर बाप फोन करे कई बेटा या घरे। हम सोचै छियै गली चले जाइ छी घरे ताले ओहि गली चले गाड़ी दले घेर ले। या कतऽ गेलियै या हे? हम बजबे नहि करबै कतऽ छियै से। गई माय गई माय गई समस्या तकै छै पठरुए सन के मर्दाबा है गे। या बीबी गई दैया आ गे आय या यहाँ तऽ मनुख छलियै केना बानर जकाँ लटकि गेलियै? मनुख तऽ छलियै लेकिन आब लटका पड़लै। मरद भऽ कऽ एते डेरेतै? हे ओला कैला करै छियै हमरा? हे गोर लगै छी। हे हमरा बेटी के बाऊ बनि जाउ। हम कैला बनू? जाउ ना कतौ दोसर जगह खोजू गा ना। केहन बात करै छी? आया दिल लगेली एकरा से कहै है खोजू दोसर ठाम। आया हाँ। एना जे प्यार क के छोड़ के भगबै हाँ। त असगर हम केना रहबै? जेना मोन हैत तेना रहब। देखी गई हे यौ असगर कोना करबै? जाउ। कैला मारू कत जाइ छी हमरा छोड़ के? जहन्नू जाइ छियै जेबै। गई हम कैला जाउ जहन्नू, अहाँ चलि जाउ जहन्नू। हाँ। आ हमरा नैहर पठा दिअ, कहै छी कल जोड़ि कऽ। नैहर पठा दिअ, कहै छी कल जोड़ि कऽ। हे यौ असगर कोना रहबै? हे यौ असगर कोना रहबै? कतऽ जाइ छी हमरा छोड़ि कऽ? नैहर पठा दिअ, कहै छी कल जोड़ि कऽ। नैहर पठा दिअ, कहै छी कल जोड़ि कऽ। गोर लगे छै हो बाबा काका। गोर लगै छियौ बाउ। मारबै एक थप्पड़ ले, कथी के बाबा कथी के काका। गे बौआ गे, तो सब बुझि गेलै लेकिन ई नहि बुझै है गे। हाँ गे माई, हौ बाउ। हे चल ना कोनो मंदिर ले माला।